ओहि जमानामे केहन ई जगह रहल हेतै, अहाँ अन्दाजा लगबियौ। जाहि समयमे विश्व किछु ए बी सी डी नहि जनै छलै, ओहि समयमे बिहारके अन्दर एकटा यूनिवर्सिटी पूरा दुनिआँके शिक्षाके केन्द्र बनल छलैए। रहै छै ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटीसँ 500 साल पुरान यूनिवर्सिटी, 450वीं शताब्दीमे ई बनल छै। देखियौ, दूर तक देखियौ, जतऽ तक नजरि जा रहल अछि, सबटा नालन्दा यूनिवर्सिटीके पार्ट छै। आब अहाँ देख सकै छियै जे एतऽ रूम वाइज केना कऽ कऽ ओहि समयमे केहन बनायल गेल हेतै, हमरा तऽ से आश्चर्य लागि रहल अइ। नमस्कार, जय हिन्द, जय मिथिला। हम छी कृष्णा आओर अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। एखन हम छी बिहार राज्यके नालन्दा जिलामे आओर नालन्दा जिलाके अन्तर्गत अहाँ सबके बुझल हैत जे नालन्दा यूनिवर्सिटी जे बहुत ही पॉपुलर पूरा विश्व भरिमे अछि। आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया द्वारा देख सकै छियै, एतऽ एकटा जे छै से बहुत नीक स्मारक तौर पर बनायल गेल छै आओर ई यूनिवर्सिटीके जे अवशेष भाग अहाँ देख रहल छियै, ई एहन मानल जाइ छै जे सम्पूर्ण विश्वमे नालन्दा यूनिवर्सिटी ही एकटा एहन यूनिवर्सिटी छलैए जतऽ विद्या अर्जनके केन्द्र मानल जाइ छलैए। आओर ई तकरीबन 13वीं शताब्दीके आसपासमे जे छै से अहाँके एहिठामके ई मानल जाइ छै, ओहोसँ पुरान छै। दोसर बात जे ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटीके तकरीबन 500 साल पहिने, जहिया ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी बनल छै ताहिसँ 500 साल पहिनेके जे छै ई अहाँके नालन्दा यूनिवर्सिटीके हिस्ट्री रहलैए। अहाँ देख सकै छी, चारू कात जे छै से कतेक जगह छै आओर केहन ओहि समयमे रहल हेतै, जखन 500 साल पहिने ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटीसँ 500 साल पहिने बिहारके अन्दर जे छै से अहाँके यूनिवर्सिटी भेल करै छलैए। 90 लाख पुस्तक एहिठाम रहै छलैए आओर ओहि जगहके जे छै से एखन अहाँ देख रहल छियै स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ। चलू, हम अहाँके आइ अपने देखा रहल छी, बाँकी तऽ सोशल मीडिया छै, इंटरनेट पर सबटा इन्फॉर्मेशन रहै छै। देख सकै छी कतेक पुरान जगह छै, कतेक पुरान ई ईंट अहाँ देख रहल छी। ओहि समयमे, जाहि समयमे भारतमे ई यूनिवर्सिटी छलैए, ओहि समयमे अहाँके कतहु दोसर ठाम एहि तरहके चीज नहि छलैए। तऽ हमसब उम्हरो जायब, देखब। हालाँकि एकरा आओर सुरक्षाके जे छै से दृष्टिकोणसँ एकरा ऊपर आओर भारत सरकारके, बिहार सरकारके एहिपर ध्यान देबाक चाही। आओर अहाँ देख सकै छियै कतेक पुरान ईंट छै, कतेक केहन तरहके ओहि समयमे रहल हेतै, जतऽ 90 लाखसँ ज्यादा पुस्तक छलैए आओर एहिठामसँ पैघसँ पैघ विद्वान सब एतऽसँ निकललथि हेँ। आओर देख रहल छी, ई एकटा गेट भऽ गेल आओर गेटके अन्दर हमसब जा रहल छी। बड़ा ही अद्भुत अहाँके ई जगह छै आओर देख रहल छी अहाँ नालन्दा यूनिवर्सिटी, जे जकर सैकड़ो साल पुरान इतिहास रहलैए। नालन्दा विश्वविद्यालय एहि जगह पर ई एकटा अहाँके तऽ बनायल गेल छै। अहाँ चित्र देख सकै छी आओर एतऽ देखियौ कतेक सुन्दरसँ बनायल गेल छै। Temple site number 2, monasteries, stupa site number 3, ओहिके बाद जाकऽ अहाँके चैत्यास, पूरा चीज देने छै। हालाँकि जे एतऽ गाइड सब हेतै ओकरा पता हेतै। बाँकी देख सकै छियै, ओहि समयमे कतेक भयावह ई स्थान रहल हेतै, कतेक सुन्दर ई जगह रहल हेतै आओर कतेक एतऽ एनर्जी वला केन्द्र रहल हेतै, जतऽ लाखो लोग एतऽ शिक्षाके जे छै से हासिल करैत हेतै। आओर चूँकि मुगल काल रहै तऽ एकरा विध्वंस कऽ देल गेलै। कहल जाइ छै जे महीनो महीना तक एहिठामके जहन पुस्तकके जरायल गेल रहै तऽ ओ महीनो महीना धरि जे छै से ओतऽ आगि लागल रहि गेल रहै। आओर ओ जगह छै ई बिहार नहि, पूरा भारतके सबसँ गौरवान्वित जगह अछि जे अहाँ देख रहल छियै। बिहार ही नहि, सम्पूर्ण भारतवर्षमे देखियौ जे किछु अवशेष बचल छै, ओकरा हम अहाँके स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ देखाबऽ जा रहल छी। सीढ़ी देखियौ, एक एकटा चीजके बारीकीसँ देखियौ की डिजाइन बनायल गेल हेतै ओहि समयमे। कोना कऽ कऽ जे छै ई सबटा चीज अहाँके नालंदा यूनिवर्सिटीमे छलैए। पाँचवीं शताब्दीसँ लऽ कऽ 13वीं शताब्दीके बीचमे एहि जगहके अहाँके मानल जाइ छै जे एतुका छलियै आओर 19वीं शताब्दीमे एकर पहिल बेर अहाँके एहिके ऊपर पुरातत्व खोजने रहै। आओर देख सकै छियै एतऽ, देखियौ अहाँ, ओ my God, कते गजब अहाँके जे छै से सबटा चीज देखऽके भेट जायत। माननीय मुख्यमंत्री श्री नीतीश कुमार जी द्वारा एहि चीजके ऊपर सेहो काफी काज कयल गेलै। आओर देख सकै छी अहाँ, एतेक सुन्दर जे छै से व्यू छै। ई पूरा क्षेत्र नालंदा यूनिवर्सिटी के ही क्षेत्र छै। अगर आबऽ वाला समय में अतिक्रमण नहीं कयल गेलै जगह के तऽ 100% हम श्योर छी जे ई चीज पूरा विश्व के एकटा अलग नजारा रहतै। देखियौ, काफी अलग व्यू छै, काफी अलग तरह के जे छै से तऽ अहाँके देखऽ के भेट जायत। एहिसँ ठीक 10-11 किलोमीटर दूर राजगीर पड़ै छै आओर राजगीरके ई उत्तर साइड कहल जाइ छै, उत्तर साइडके गाँव छै। आओर चलू, आब हम दोसर साइड अहाँके देखाबै छी। जते सम्भव भऽ सकतै, हम अहाँके स्टैंड विथ मिथिलाके माध्यमसँ देखेबाक प्रयास करब आओर उम्मीद करै छी अहाँके ई नीक लागत आओर गौरवपूर्ण अहाँ महसूस करू आओर एकरा शेयर जरूर करू दूर तक। भारत के पहिल यूनिवर्सिटी छी और भारत ही नहीं, पूरा विश्व के पहिल यूनिवर्सिटी छै नालंदा यूनिवर्सिटी। अद्भुत नजारा अछि, अकल्पनीय, अविश्वसनीय। वास्तवमे एहन चीज अहाँके देखैके बहुत कम ठाम देख भेटत। ऐतिहासिक धरती, बिहारके धरती तऽ ऐतिहासिक धरती अछि। महावीर, भगवान महावीरके धरती अछि। आओर चूँकि धूप छै कनि सेहो, बाँकी देख सकै छियै अलग अलग पार्ट छै। हालाँकि रख रखावमे कनिक आओर एकरा बेहतर कयल जा सकै छै। देखियौ, दूर तक अहाँके जते तक देखऽमे आयत, ई सबटा एहि विश्वविद्यालयके हिस्सा छै। एहन मानल जाइ छै जे एहि विश्वविद्यालयके जे स्थापना छै ओ 450 ईस्वी पूर्व भेल छै आओर उच्च शिक्षाके केन्द्र रहैवला ई नालन्दाके धरती अछि, जतय विश्वविद्यालय नालन्दा तौर पर लैया। अंदर जाके प्रयास तऽ जरूर करब, हालांकि रास्ता छै। चलू, हम सब कोशिश करै छी नीचो जाके। सचमुच बहुत गौरव महसूस होइए जखन एहि तरहके चीज हमसब बिहारके लेल देखै छी, बिहारके अन्दर देखै छी, तऽ बड़ा गौरव होइए जे बुझियौ बिहारके एहन इतिहास रहलैए। देखियौ, कतेक अद्भुत डिजाइन छै। 450वीं ईस्वीमे ई बनल छै। सोचियौ, लगभगमे 1700 साल पुरान। ओ my God, ई सब सबटा एहिके हिस्सा छलैए। हालाँकि भेट रहल छै, ढंग आ रहल छै। आर्कोलॉजिकल जे इंडियाके आर्कोलॉजिकल डिपार्ट छै, तकर ई अंग छै, तऽ गवर्नमेंटके एहि चीजके आओर विशेष ध्यान रखनाइ आवश्यक बनै छै। आओर देख सकै छियै। चारू कात एतेक पैघ छै जतऽ अहाँ एक दिनमे घुमिओ नहि सकै छी आओर चलू हम आओर कोशिश करै छी जतेक भऽ सकतै हम जरूर हमरा लागैए वीडियो अहाँ सबके नीक लागत आओर अहूँ सब कहियो आयब तऽ एतऽ जरूर घूमब चूँकि ई अद्भुत धरती अछि मिथिलाके आओर बिहारके जे रहनिहार छी ओ एहिपर गर्व कऽ सकै छी। अगर हम अहाँके बताबी तऽ अहाँ एना बुझि सकै छी एहि चीजके जे 12वीं शताब्दी तक एतऽ पढ़ाइ सेहो चलै छलैए आओर मुगल कालमे जे छै से एकरा ऊपर बहुत आक्रमण भेलै आओर ओहिके वजहसँ एकर छिन्न भिन्न कऽ देल गेल रहै। हालाँकि काज चलै छै, देख सकै छी अहाँ काफी दूर तक, काफी दूर तक आँखिओ जे छै से ओतेक कवर नहि कऽ सकै छै ततेक दूर तक ई सबटा चीज अहाँके एतऽ देखबाके भेट जायत। एहन मानल जाइ छै जे तक्षशिला, कन्नौज ई सब जे पैघसँ पैघ विक्रमशिला ई सब सब जे छै से एहिसँ प्रेरित भऽ कऽ खोलल गेल रहै। मतलब ई भेलै कि ई बहुत पुरान, बहुत पुरान, अहाँ सोचियौ ने 5वीं शताब्दी यानी कि 450वीं यानी कि 450वीं वर्षमे जे छै से ई यूनिवर्सिटीके खोज कयल गेल रहै। आओर एहि जगहपर एहन मानल जाइ छै जे वैदिक शिक्षाके जे छै से काफी प्रोत्साहन भेटलै। वैदिक शिक्षाके विस्तारके लेल नालन्दा यूनिवर्सिटी जे ई काफी पैघ एगो अपन भूमिका निभेने रहै। हमसब पूरा वीडियो बनेबाक प्रयास कऽ रहल छी। पूरा जे पुरान खंडहर क्षेत्र छै यूनिवर्सिटीके, एहिके पूराके पूरा कवर करैके पूरा प्रयास कऽ रहल छी। उम्मीद कऽ रहल छी जे अहाँ सबके नीक लागि रहल हैत आओर ई चीज बहुत आवश्यक छै। अपन आसपासके बच्चा सब तक जरूर एकरा पहुँचाबू, ओकरा सुनाबू, चूँकि ई सब चीजके बारेमे जानकारी रखनाइ बहुत ही आवश्यक छै। अहाँके अपन संस्कृति, अहाँके अपन सभ्यता आओर अहाँके जे किछु बचल इतिहास अछि ओहिके आधार पर अहाँ जे छै से अपन नव पीढ़ीके ई एकटा संवाद दऽ सकै छियै जे ओहो एहि चीजके आगाँ बढ़ाबैमे पूरा कोशिश करए। आओर देखियौ अहाँ ई जगहके आओर यूनिवर्सिटीके ई एगो नालंदा यूनिवर्सिटी के एगो राइट पार्ट भऽ गेलै, दाहिना साइड में जे जतऽ चैत्यास लिखल छलै ई चैत्यास साइड भऽ गेलै। आओर देखियौ ओहि समय ओहि जमाना में केहन ई जगह रहल हेतै अहाँ अंदाजा लगबियौ। जाहि समय में विश्व किछु ए बी सी डी नहि जनै छलै ओहि समय में बिहार के अंदर एकटा यूनिवर्सिटी पूरा दुनियाके शिक्षाके केन्द्र बनल छलैए आओर उच्च शिक्षाके। जेनाकि अहाँके हम कहबे केलहुँ हेँ जे वैदिक शिक्षाके जे प्रोत्साहन छै ओ कहीं ने कहीं नालन्दा यूनिवर्सिटीसँ भेटल छै। तऽ अहाँ देख रहल छियै नालन्दा यूनिवर्सिटी, ओहिके अन्दरके यात्रा। मौसम कनिक जादा गर्म छै, कि जादा धूप छै, लेकिन तैयो हमसब पूरा प्रयास कऽ रहल छी अहाँके देखाबी। आओर ई एहिठामके टॉप ऊपरका एरिया भऽ गेलै आओर एतऽसँ अहाँके देखा जायत ओहि साइडमे किछु घर वगैरह बनि रहल छै। हमरा नहि पता अइ जे ई कतेक क्षेत्रमे यूनिवर्सिटी के हिस्सा छै आओर कतेक क्षेत्र के निजी जगह छै, लेकिन जे छै से विरासत छै आओर एहि विरासतके सम्हारि कऽ रखनाइ ई समस्त देशवासीके मौलिक कर्तव्य छै। देखियौ, ध्यानसँ देखियौ गेटके, ध्यानसँ देखियौ ओहि समयके आओर कनि इमेजिन करियौ जे केहन ओ कालखण्ड रहल हेतै। आर्कियोलॉजिकल सर्वे द्वारा जे छै से ई पूरा खोज कयल गेल छै आओर एहि सबके आओर भी सर्चिंग चलि रहल छै। हालाँकि एहिमे किछु किछु नवीनीकरण सेहो कयल गेलैए। खैर चलू, आब हम आगाँ अहाँके देखेबाक कोशिश कऽ रहल छी। ई पूरा यूनिवर्सिटीके घूमऽके लेल तकरीबन अहाँके चाही 2 सँ 2.5 घंटा। देखियौ, दूर तक देखियौ, की दिख रहल है अहाँके? अहाँके की दिखा नहि रहल है जे पूरा भारत आओर पूरा विश्व एहि जगहसँ शिक्षाके जे एगो मौलिक विस्तार छै, ओकर पाठ पढ़लकै? आइ बिहारमे सबसँ बड़का जे विषय बनल छै, ओ शिक्षा ही बनल छै, जखन कि बिहार शिक्षामे कहियो पाछाँ नहि रहलै। बिहारके अगर अहाँ बड़ी नजदीकसँ देखबै तऽ अहाँके एते समझमे आयत जे बिहार हर बरख अधिकसँ अधिक आई सी ए आई सॉरी बहु हर बरख अधिकसँ अधिक जे छै से आई ए एस दै छै आओर तमाम सारा पैघसँ पैघ अधिकारी दै छै। मंदिर संस्था 12 के सम्मान यह मंदिर भी पूर्वा भी है तथा एक ऊंचे चबूतरे पर बना है, जो मध्य भाग में गर्भगृह, उसके सामने मंडप तथा चारों ओर प्रदक्षिण पथ में युक्त है। पूर्व दिशा में मंदिर पर चढ़ने के लिए सीढ़ी बनी है। प्रारंभिक चरण में बाहरी दीवारों पर आलों, अर्धस्तंभों व अलंकृत ईंटों वाली भित्ति सज्जा देखने को मिलती है, जबकि परवर्ती चरण की दीवार प्रायः सादी है। गर्भगृह में ऊंचे पीमसन पर बुद्ध की विशालकाय किछु किछु एना लिखल छै जे समझमे कनिक एनाइ मुश्किल छै। हालाँकि बहुत बढ़िआँ चीज जे छै से एतऽ डिनोट कऽ रहल छै आओर एहिठाम लोक दूर दूरसँ आबैए आओर ई जे नालन्दा यूनिवर्सिटी छै, तकर भ्रमण करैए। देखियौ, कतेक सुन्दर लागि रहल छै आओर हमरा बड़ा खुशी भेट रहल अइ जे आइ हमसभ जे छै से नालन्दा यूनिवर्सिटीके भ्रमण कऽ रहल छी आओर अहाँ सबके दिखा रहल छी। मोनेस्ट्री नम्बर 10, विहार संख्या 10। आकार व विन्यास में यह विहार अन्य विहारों के समान ही है तथा पश्चिम में प्रवेश द्वार, देवालय प्रांगण, बरामदा एवं भिक्षुओं के निवास हेतु कमरे, दक्षिण पश्चिम कोण पर सीढ़ी इत्यादि सामान्य लक्षणों से युक्त है, परंतु इसके कुछ असामान्य लक्षण विशेष उल्लेखनीय है। पहली विशेषता, इसके कक्षों के द्वार मेहराब युक्त थे, जिनके चिन्ह अभी भी पश्चिमी भुजा के दक्षिणार्ध में दिखे जा सकते हैं। दूसरी विशेषता, पूर्वी भुजा के दोनों छोरों पर पूर्व दिशा में खुलने वाले गुप्त द्वार हैं, जो बाद के चरण में बंद। आब अहाँ देख सकै छियै जे एतऽ रूम वाइज केना कऽ कऽ ओहि समयमे केहन बनायल गेल हेतै, हमरा तऽ से आश्चर्य लागि रहल अइ। देखियौ, ई कमरा सब छै आओर ई ताहि जमानाके कमरा छै। तक्षशिला, विक्रमशिला, ई सब सबके एहि जगहसँ प्रेरणा भेटलै, तखन जाकऽ ओ सब चीज। तऽ एहिके मतलब ई भेलै जे कतेक पुरान रहल हेतै ओहि समयमे। अहाँ देखियौ, की सोच कऽ कऽ बनायल गेल हेतै। माय गॉड! आओर ई एक तरहसँ आब एतऽसँ अहाँके हम देखाबऽ जा रहल छी। एतऽसँ अहाँके बहुत रास चीज देख जायत। आओर देखियौ, देखियौ, दूर तक देखियौ, जतऽ तक नजरि जा रहल अछि, सबटा नालन्दा यूनिवर्सिटीके पार्ट छै आओर काफी अमेजिंग जगह छै। अगर कहियो मौका भेटय तऽ जरूर आउ, घूमू। 40 रुपैआके टिकट छै। हमसब बाइकसँ एलहुँ हँ तकरीबन 270-80 किलोमीटर दूर आओर अहाँ देख सकै छियै। इएह नालन्दा यूनिवर्सिटीके देखबाक लेल एतेक दूरसँ एलहुँ हेँ। बस ई एगो इच्छा छलै, जिज्ञासा छलै जे देखिए अपन नजरिसँ जाकऽ जे ओहि समयमे केहन यूनिवर्सिटी रहल हेतै। बीचमे देखियौ एगो कुआँ सेहो छै आओर एना कऽ कऽ सबटा चीज छै। एतेक बड़का बड़का कैम्पस कि ओहि समयके टेक्नोलॉजी हेतै, कई बेसिसपर ई तैयार कयल गेल हेतै, हमरा तऽ से आश्चर्य लागि रहल अइ। आओर हम एतेक आशा करै छी, उम्मीद करै छी अहूँके ई चीज आश्चर्य लागि रहल हैत जे कोन टेक्नोलॉजीसँ ई बनायल गेल हेतै। काफी गर्मी छै आओर चूँकि इच्छा आदमीके कहाँसँ कहाँ घीच कऽ लऽ आबै छै। देखियौ, अलग अलग पार्ट अहाँ देख सकै छियै। एकटा ई पार्ट भऽ गेलै, एकटा ओ पार्ट भऽ गेलै। आओर एहिठामके जे ओहि समयके मन्दिर सब रहल हेतै, ओ कतेक प्रख्यात रहल हेतै, अहाँ अन्दाजा लगा सकै छियै। तऽ चलू, स्टैंड विथ मिथिलामे आइ हम अहाँके नालन्दाके जे टूर करबेलहुँ हेँ, उम्मीद करै छी अहाँके नीक लागल हैत। वीडियो नीक लागल हुए तऽ जरूर एकरा शेयर करब, ताकि अधिकसँ अधिक आदमी ई देखथि आओर गौरवान्वित होथि जे ई बिहारमे नालन्दा जे छै से एहन तरहके भेल करै छलैए आओर ओकर आइ जे छै से आर्कियोलॉजिकल सर्वे द्वारा ई संरक्षित छै आओर एकरा पुरातत्व विभाग जे छै से ई पूरा देखरेखमे रहै छै। ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटीसँ 500 साल पुरान यूनिवर्सिटी 450वीं शताब्दीमे ई बनल छै, तऽ कहीं ना कहीं बहुत अनोखा छै। धन्यवाद, फेर भेंट करै छी कोनो आओर वीडियोमे। तब तक के लिए नमस्कार, जय हिन्द।